गो बाबू गो बाबू ठीक है हम चलि आबै छियै हम आधा पौने घंटा लागि जेतै यहाँ घर पर जाय लए लिअ तऽ हम चोरिए देने चलि आबै छियै एही सामने सोझे चलि जेबै चलिए राखू ला अरे यार, बाबू रे बाबू मन तऽ गद गद ए ए काटि देलक गो बाबू गो हाय बाप सब कहै छै भगवानके घरमे देर छै अन्धेर नहि छै आइए से एकरा दै छियै डायलॉग एही सामने चलि जाइए आ कि एहि दने जाइए एहि दने तऽ किछु टाइम लगतै हमरा विचार से गहुँमे सीधे सीधे पार भए जाइ छै चल बचबी तू कतऽ जा भौजी कतऽ गेलो बकरी पठरू सब एतऽ छै आ उ खाली टंडनी दने घुरै छै सएह ने टंडली दने घुरै छौ गे घर मे जतबो ने बुझै छी तू हम सब किछु बुझै छियै तोरा देखै छियौ बाल बच्चा के देखै छियै माल जाल के देखै छियै तऽ अबै से हम की बुझबै हम तऽ काम धंधा जे छै से करबे करै छियै आँय। लेकिन जे छै भौजी जे छै से अना जे जाहि दिनसँ भैया जे विदेश गेलै ताहि दिनसँ अना के उठबाइन कऽ करना घुरै छौ गे अङ्गना आबै छौ तऽ देखै छौ नहि तोरा ब्लू दै छौ नहि हमरा ब्लू दै छै जे मन छौ से करै छै जथा भाभी फोन लगबै छै कतऽ फोन करै छौ नहि करै छौ हम तऽ आब की कहबो जहिया से भैया विदेश गेलो तहिया से हम देखै छियौ भौजीके रंग बदलि गेलो बाप ल माय ल करै छै बहिन और ल करैत हेतै गे तू बुझै छी ने तू कथी छी तू बुझै छी ने गे अङ्गनामे जब तीने गोरा छियै हम तू आ भौजी छियै जब कोइ छेबे ने के जे सब बात तू बुझै छी तऽ आब तू जब बुझल बुझल गप तब तू एना करै छी आब सुन माय हमरा जे छै आब ई बात से देखल देखल हमरा हदसँ ज्यादा भए गेल छौ किएक तऽ भैया रहै घरमे तऽ शासन तासन रहै तऽ अपन बहुत बात रहै भैयाके डरसँ हमरो शासन छलै लेकिन जाब हम भैया तैयाके बात नहि मानबो बुझबो आइए ले अथी माँ एकटा बात छलै एकरा से करे के हाँ तो ओकरा बाते रहै छै तऽ करू करू हाँ बात करते बात करते ने कर गे बात कर बाबा अहाँ कहले जनरेटर रहते बजे छै से नहीं भौजी तोरा तऽ बात हतो कला रहै छौ करू ने बात हम की कहै छी नहि करू करू बात है करे बात करी ने चौबीसो घंटा बात रहै छै ओकरा हर समय तऽ अहाँ माय के कान भरैत रहै छै हम गजने रे छियै भौजी हम गजने रे छियै नहि कोनो बात हम गजने रे रहबै की भेलै रे की भेलै तोरो के की चाहै छी रे हमरा तऽ थाहे की भेलै से हमरा हम ने हम बुझै छियै की भेलै गे तू तो है की कोन जरूरी होलो से जरूरी बुझि ले पहिले ओकर ओकर अहाँ मुंह बंद करबै तब ने हम कुछो हम कहबै हम तऽ बन्दे छियै मुँह भौजी हम बन्दे छियै हम कथी कुछो बजै छी हम तऽ मैया के कहै छियै खाली कहलियै कि अहूँ सुनू अहूँ के कहै हँ छी सुनै छियै कहियो ने कहलियै कि एकटा छोरा केने छियै बुझलखिन आ ओ हमरा बहुते छौड़ा? हँ हँ एकटा छौड़ा छै गे छै ओ हमरा फोन करके बहुते परेशान करैत रहै आब छै कोन- बुझलखिन आ को गारिहो पड़ै छै तऽ ओ टेरबे नहि करै छै आइने नहि लगै छै तऽ ओकरा केना करतै गे बौआ कहिया से फोन गे। करै छौ ई 6-7 दिन से छोरा फोन बहुते करै छै हम चिन्हबो नहि करै छियै से ओ छोरा हमरा बहुते फोन करके परेशान करै छै माय छौड़ा छौड़ा कहिया ए से तोरा फोन तोरा छौड़ा नहि फोन करतौ तऽ की छौड़ी फोन करतौ तोरा छौड़ी से मिलान छौ जे छौड़ी फोन करतौ 25 दे फोन आबै छौ तोरा छौड़ाके गे हम बुझै छियै ने गे हम कथी छियै खाली माटि खाइ छियै कि भात खाइ छियै हमहूँ अने खाइ छियै ने हमहूँ गे आँय? अहाँ हमर पूरा बात ई जे सुनबे कहै नहि छौ सुनू अहाँ हमरा लगल नहि बजू आब हमरा बहुत भए गेलै हदसँ ज्यादा आब हम बुझबो नहि करब भौजी या भौजाइ जे ठोट हम नहि सुन हमरा सुन ओ कहै छौ तोरा मन भरि के कहि दै छौ तू पोतिया जाइ छी बुझि जाइ छी लेकिन कोन हम ने की मन भरतै? हम ने बुझै छियै की होइ छै से मे की बात छै से हमर सोचै पहिले अहाँ बुझले गे, पहिले ओ जे कहै छौ तऽ 10 टा फोन करै छै छौड़ा हमरा कोन छौड़ा एक दा छौड़ा के थरका रे नहि के फोन करके कहलकै मिस्टेक से फोन गेलै मिस्टेक से फोन गेलै पंचायती बटा के तेहन कर्म करलकै ओकरा जे गाम में अखनी उतर नाम नहि लेते छौड़ा या छौड़ी के फोन ये कर बौआ आ ई के नहि 25 दा हम फोन सच्चे कहै छी सच्चे हैया के सुनी पतिया तो तोरा है पतिया बौआ हे मैया को मैया को हमरा नहि पतियो हाँ, भैया के कसम खा के से आब देखै आ सुनी गए अरे सुन तोरा यो गप कह दै छौ हमरा जब जितना मिर्गी चढ़तो आब जे छोट हम नहि बुझबो हम की इएह सब छै अंगना घर में तऽ हमर कोई बात सुनै छथिन जे हम पूरा बात अच्छा, सोचै ले, अपना कहबै बात सब खेला सुनै छियै हम सब बुझै ओकरो छियै बात बुझऽ ले दे। कहिन कहू तऽ कहबे करै छौ सब दिना ले बजे तऽ की तू चाहे छै कथी भेल हँ छौ? हमरा बात कोई कथी ले नहीं माँ विश्वास करे छथिन से कहता ओहि छौड़ा के एते रंग बिरंग के आ ओकर कोन खानदान को कटि देलियै गारि पड़ैत पड़ैत तैयो ने माँ ओकरा लाज छै तैयो परेशान करैत रहै छै हमर कुछो गलती नहि छै आइ कते दिन से करै छौ एक महीना भए गेलै अरे बाप रे बाप हे एके महीना भेलै हमरा कहै छौ तऽ हमरा दिमाग आब घुसकल जाइ छै एक महीना भए गेलै तऽ ब्लॉक लिस्ट नंबर करि देने तऽ फेर या 4-5 दिन में फोन करऽ अहाँके मोबाइल में तऽ खाली छोड़े के नंबर यऽ छोड़ी के नंबर ए रहतै तब बौआ ने छै। एहन आरोप हमरा प्लीज नहि लगबू हम एहन नहि छियै आब हमरा छै ने आब हमरा बर्दाश्तो नहि हैत ओहो बात हम कहै छी एते दिना तऽ भौजी भौजी हमरा कहैत रहू सुना ना दे रे माँ हम की केना छै ओहि छोड़ाके फोन करि कऽ बोलो सा हमहूँ कहलियै कि जे अहाँसँ प्रेम करै छी आ ओकरा बोलेना छै अपने अङ्गना अंगना जे छोड़ा फोन कर सके भौजी हँ। उ अंगना बोले न छोरा हां बोला न जे अपना अंगना। ये तो हां तऽ कहले सुन कि गे मैं सुन ठीके गप करू अच्छा ले कहि तऽ तऽ अंगना बोले न कहलियै एतै ने तऽ हमर माँ छेबे केलै आ दियर छेबे केलै तऽ दुनूटा पकड़ि आइ ये तऽ अंगना कहै छै बौ आइ एते बोले न छी ई नहि ने कहले अंगना मे छै कोइ कऽ नहि कहलियै कहने छी नहि ने छै कोइ नहि। मैं गे अंगना मे सब सब सामान तमान छै हमर सब। कुछो गलती नहि छै बौआ हम कुछो नहि हम केलहुँ भौजी ठीक कहलियै हमरा ई शक रहे जे भौजी के छोरा के मेल छै तब ने फोन करै छथिन। ए, बौआ हम एहन कुछो नहि आ कहलहुँ ई जे केलियै हाँ नीक केलियै आब देखिए आब ओ छौड़ा के छै हमरा या आब ओकरा हमरा ओ चिन्ह नहि छै हाँ या आगा के हम चुपे चाप बोले ना छी जे माँ या हमर दियर मिल के ओकरा थूरतै नीक से ता सुत रहतै चार बार ओकरा आबे वाला छ माय गे सुन एहरो रो भौजी न जोन वन रे रो ए, रुक लगे। गप करै छै एकटा हम रहना आइ ये तऽ बोला हाँ तो कहली कि 10 मिनट में आबल आबैत हेतै से कहने बाप रे छी बाप, तब जरनेटरा हमरा कहै छै तऽ विश्वास नहि करै छै नहि, कहै छै, माया, हमर पुतहु एहन सीन खूबसूरत छै अपना माँ, घर हमरा गे, माय गे, गे, गे। विश्वास नहि छै ओ गेनुआ लाठी जे तेल लगेने रहियै ओ मोटका वाला गेनुआ लाठी कतऽ छौ कतऽ छौ घर मे हेतै रे घर में कहाँ देखै छै गेनुआ लाठी मोटका वाला के बारी दोग में के बारी केबाड़ी दोग मे हेतै राखल माँ हमरा पे विश्वास नहि छै ने मर हिनकर पुतोह छै हम कुछो नहि करि सकै छी जनरेटर आइ नहि छोड़तै ये हम तऽ कहै छै भानस आर दुबा के मारि दो टुनकी वाला के हमरा बड़ परेशान करै छै अते गैर बात दै छै ओकरा आइन लाज नहि छै कोन एहन छोड़ा छियै के छियै एहन माँ टाइम भए गेल चल नुकबै छै सब गोटा बौआ जनरेटर हाँ भाभी रेडी छी ने हाँ उ आबै से हाँ जाउ तऽ इएह तऽ हम घर में छियै बुझलियै लुकायल इएह इएह हाँ ओकरा ओकरा बोला गे मैं तू अपन घर लगे आ गे सुन गे आ एते जखनी जे चीज के तुरंत तू लाइव के देबे हमरा आ ये सब ओकरा हम जे छै ना नाना सब मरियो गेलै तऽ तकरा भेंट करे मरला हम ना हाँ और बोलो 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 हम घरे छी जोगे जोग ठोक लो ठोक लो हम हाँ फोन करै छियै काटि देलकै लगै छै आबै आबै छै आबै छै आ ये सारा दुआया ने नाना गामके रास्ता तोरा देखा देबो केहन छै टेढ़ छै कि घोच छै से ए उ कु आइ गे चलि एलै सारा दू आउ ने नहि छै नहि छै कोइ नहि छै नहि आइ काल्हि गहूँमके सीजन छै ने सब चलि जाइ छै घरसँ चलि गेलियै हाँ बाप रे बाप हे अलग छोके देखने रहियै यहाँ कहाँ हाँ से मन तऽ करे ने हमरा मन की कहे हे भगवान ई जे कोनो फल फलहार रहती तऽ हम खा कऽ एकटा बात कहू हमरा अहाँ कहिया से प्रेम करै छियै बाप कहियो अलग छोपे विवाह में गेल रहियै यहाँ सोमवार पर जखनी माला ला कऽ खुररिया आयो बाबू के मन में वही दिन परान लए लेलियै बुझियौ तऽ हाँ। कोइ नहि ने यऽ नहि छै सब चल गेल छै परान लए लेलियै कहलियै कि आइ एकरा पटाबियै कल पटाबियै एकरा पटा कऽ एकरा अपना बना कऽ तऽ रहबै हमर तऽ विवाह अने सुनू ने हमर बाबू हमर तऽ विवाह भऽ गेल छै तऽ अहाँ फेर से विवाह करबै हमरा से बाबू कब करबै बियाह करबै धूमधाम के साथ करबै लेकिन यहाँ बड़ी नीक चीज है तब हम कहै छी पहिलुका से बहुत बदलि गेल छी यहाँ बहुते पहिले कनि बदलि- दुबराले रहियै लेकिन देखै छी बाप रे हाँ घर वाला विदेश में कमबै छै तऽ खा खा के निमटा गेलियै कनि ना घुसे के बैठो ना माँ ओते दूर से एलियै दौड़ले बौआ कहाँ कोन बौआ के मतलब माँ बौआ खेत गेल छै गहूम देखे लए से कहलियै नहि तऽ बढ़िया पाचे एकदम है लेकिन हमर यहाँ के जोड़ी लाखों ने करोड़ों में एक रहती है देखिए करोड़ों में एक रहती हाँ जोड़ी तऽ नीक छै नीक छियै ने हम हाँ रे चरबा शरद रे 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 अल्लाह ने कर के अल्लाह ने कर ने के रे तू ए सब सब रुक रुक अखनी अखनी एकरा अरे पापा अब चल नंबर पर चल ना कौन ची बाई छै ए पकड़ ये पकड़ ना रा रा गे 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 उला गे गनो ला ला कौन ची बाई छै शरदवा ला हमरा हमरा से प्रेम करे छै तू हट गे रे गे तू ए चप्पल चप्पल ला के अथी ते छोड़ तू रा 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 हे पकड़ गे मुंह पकड़ ए चश्मा पकड़ ना चप्पल लए कऽ चोट लगै छै रे गे ओए ला के लगतो चोट के गे गे ओए ला के चोट लगतो गे गे रुक ना गे ओए ला ओए ला गे गे बुढ़िया गे गे रुक ना गे रुक ना हमर बेटा विदेश मे आ हमरा घर मे खाना आ तोरा बाप बेटा ना तोरा नाना सब यो तो है नाना दादा बदल के तब एलियै के के मोरा छौ दादो छ ओ अपना मन से नहीं आयल छियै राना के राना के के छौ बाप बेटा छौ दादो और को छौ बाबू नहीं जे मर गेलै मर गेल छौ ओहो ये तोखनी एगो 5 साल आइ भऽ ये गेलै। तोरा हमरा से प्रेम करे का तोरा ओ या तो तोरा की बापो या तो मोर हमरा से प्रेम करे के भाभी हटो हटो अपन ओए एते बोला ना रहेगो देखो वो ते मोट के नहीं लगेगो बाप ये ना ना बाबू मर गेल छौ बाहर है कोई अथी तोर बाबू मर गेल छौ ना एको बेर मुँह आवाज नहीं रह गए रुक गए तोरा उतर तो ना अकरा देखो वो तो ते हम संभाल के नहीं कर गो बाप बुला रे जी एकरा तो हम खोजे रोज नहीं एको बेर नहीं। अरे तो हम कहते भगवान हो कहिया हमरा ई पकड़ा देते हैं हम तो फोन केना हम कहते भौजी दा भौजी चल केहन हालत रह गए रह गए तोरो का हां ए, हाँ, चल मजबूत है चल, हाँ। गरीब ए तो तोरा आइए रह गए दही ना चल दही अथी बाबू मर गेल छौ बाबू मरल छौ उ रह गए रह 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 आ तोर अथी बाबू कोन शराब कोन नदी में गारने छी दाना छी 5 साल पहले सुरदाने से छोटे में मरल रहे ओहि नदी से तोखनी आबे तो आइए तोरा तो बुझबी तू हाँ, कि तऽ भीड़ पड़ै छै लोग बहु बेटी के अथी करबै। अखनी कोन बेर ठीक अखन केन बात करैत रही फोन रह गए केना रियो आए त आए नाना का प्यारा देख आइए ना तू आइए तो बुझबी केहन भीड़ पड़ै छै रोक रोक आ तू रोक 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 आ आय तकरा हम जान छोड़ती है जो आ तोरा मैं खरजुतिया पावन कर दन छलो आय जे बच गेली तू जनरेटर हाथ आय ने त आय तोरा रा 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 तोरा छीन गेलियो आब छोड़बो तोरा थोड़ी आइए त तू बच गेली मैं गे हां हां मैं गे किछ हंसा कते करे छै एगो बच गेलो ओकरा मैं आय खरजुतिया पावन करना ले देखलिए हम कुछो गलती नहीं केना चलिए नहीं तो ये जनरेटर हाथ हंसा के भए गेलै छोरा कम दौड़लै बाप रे बाप भाग गेलो रास्ता में अगर नहीं हम खसे चल एक चप्पल टर रह गेलै देखिए एकटा चप्पल छै एकटा चप्पल छूट गेलै रास्ते में अगर रास्ता में पकड़ा जाइ छै उ त जनरेटर आय बुझ जेतै जनरेटर था मैं गए छाती ता खून गरम में भेल चौखनी हमरा भरि खर खून गरम में भेल चौखनी के पकड़ेबे न करलो त देखती हमर वो हम पानि ने नाबै छी अहाँ केना हक? पानि आनि दे पानि आनि दे बाप रे बाप जो जो तोरा मैच खजो दिया पावन करना रहो या जनरेटर हाथ तू बच गेली आइ खसतिए नहीं हम रास्ता में तब तू बुझती है तोरा छीन गेलियो पकड़ा या कोनो ठीन फेर गे छाती दा दाबै चलो गे मे आज अगर हम नहीं खसै छियो ताय ओकरा खसा के आबै छलियो आ ओकरा खसा के देतियो बुझी ने जनरेटर जेल में रहतियो आइ रो देखी रो छाती धड़कन त धक धक गे करै छौ रे छुबी हाथ बाप रे अखनी त खून खून गरम नाक पर दौड़ै छै कहै गे दौड़ै छै खून रो बा मन स्थिर कर गो बाबू गो जेल में रहियो गे जेल में रहियो भागे छलो ने मैं खरजोतिया पावन करने रहे जे उ भाग गेलै हम फसलिए नहीं ठंडा कर त नहीं त ओकरा खसे देतिए आ मार देतिए जेल चल जतिए आ जे हेते से हेतिए अखनी गरमे भेलै ये खून छोड़ा क गो बाबू देखी धड़कन त धक धक मारे ना छै गे। स्थिर कर न रे मैं हमरा जादे कनी खेलगा हमरा ए ठंडा पंखा तर में जादे हवा में हवा में चल हवा में नमस्कार दर्शक महानुभाव हम राम खेलान नमस्ते हम फुलचोरी नमस्ते हम दसों नमस्कार हम रामचंद्र जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।